नमस्कार, हम दिलीप मिश्र पुनः एकटा नव संदेश लऽ कऽ हम अपन मैथिल अहाँ लोकनिक समक्ष उपस्थित भेलहुँ अछि। खास तौर पर अखन जे ई हमर संदेश अछि, ई हम जतऽ रहै छी, जाहि सराउंडिंग्समे मैथिल रहै छथि, करीब 10,000 मैथिल हमरा आसपास एहि सराउंडिंग्समे रहै छथि, हुनका पुनः एकत्रित करबाक लेल हमर ई प्रयास अछि आओर जकरा हम प्रस्तुत कऽ रहल छी अपना माध्यमसँ। ई संदेश हमर भावुक संदेश अछि अपन युवा पीढ़ी, अपन महिला, अपन सहपाठी, अपन मित्र मंडली और अपन बुजुर्ग लोकनि सबसँ ई हमर भावुक संदेश अछि कि मैथिलक वास्ते, मैथिलीक वास्ते, ज्ञानक वास्ते पुनः एकजुटता के जाहि तरीकासँ मिलायल जा सकैए ओहि तरीकाके अपनेबाक प्रयास अवश्य करी। पिछला पिछला वीडियो में हम सेहो उपस्थित केने रही। पिछला किछु सालसँ हमर लोकनिक प्रयास हमेशा एकताक तरफ प्रयास करबाक प्रयास केलहुँ, मुदा संभव नहि भऽ सकल। आब जतऽ हम उपस्थित छी, पिछला 20-22 वर्षसँ माँ भगवतीक पूजाक माध्यमसँ, माँ मिथिलेश्वरीक पूजाक माध्यमसँ एकटा नव सूत्रपात एहि आसपासमे एक गोटा एक घनिष्ठता, एक दोसरके मिलान करबाक लेल हमेशा प्रयासरत रहलहुँ। बहुत लोक रहला, हमरा संगो देला सब लोक, सब लोकमे आस्था। याद करू पुराना ओ दिन, जाहि दिन में छोट छोट बच्चा, गरीब बच्चा, जकरा मारल गांव के ओहि कोन में एकटा चाल में रहऽ वाला बच्चा से लऽ कऽ खड़गपाड़ा के बड़का बड़का बिल्डिंग में रहऽ वाला मैथिल तक एक संगे एक मंच पर एक व्यवस्था के लेल कार्यरत छलाह। एकटा नया आतुरता, एकटा नया उमंग के संग एहि व्यवस्था के चलाबऽ के प्रयास केलथि, मुदा समय के अंतराल में चाहे जकर अहंकार के बोध के कारण हो, चाहे ईगो के बोध के कारण हो, चाहे बहुत सारा समस्या के बोधक कारण हो, हम ही ओहिमे दोषी होई कि अहाँ दोषी होई, लेकिन भाव एकता के खत्म भऽ गेल। आइयो हम जहाँ तक सामाजिक तौर तरीका में जाके देखैत छी, वह भाव गेंगबाजी के, फल्ला नेता के, चिल्ला नेता के, कखनो अपना परिवार के लेल, अपन समस्त मैथिलक लेल जे हमर ई परिवार अइ, प्राथमिकता हमर पहिले ई अइ, तकर बाद कोनो नेता, तकर बाद कोनो गैंग, तकर बाद कोनो हमर परिवार, एहि भाव के जाबे तक उत्पत्ति नहि करबै ताबे तक एकता के भाव संभवे नहि छै। ई भाव कहियो नहि आबि सकैत अछि। तें हम पुनः सब गोटेसँ एक बेर पुनः भावना करै छी जे एकजुटता के ई भाव के सम्मान दियौ। मानै छी हम हर चीज के लेल तैयार छी। अगर मानि लियौ हमरा, हम जाहि संगठन के लेल काज केलहुँ या जे संगठन के हम आगू बढ़ेबाक प्रयास केलहुँ, दूटा संगठन भऽ गेल तऽ जरूरी नहि छै संगठन हमरा लेल बहुत बड़का मायने रखैया। हमरा लेल तऽ एकता मायने रखैया। संगठन के परित्याग कयल जा सकै छै, सबगोटा बैसू तऽ सही। रिजेंसी सनक एतेक सुंदर जगह भेट रहल जे इतिहास में जो एहि बेर चूकि गेलहुँ तऽ फेर भिखमंगा जेना हमरा लोकनि के अहिना बौआए पड़त दोसर के आश्रय पर। किछु 10-20 गोटे के, हमरा सनक 10-20 गोटे के जे अहंकार के स्वरूप में समस्त मैथिल के विभक्त कऽ के रखनाइ ई नीक बात नहि छै। एकरा कखनो भगवान से जोड़ल नहि जा सकैत अछि। हमरा सनेश भेटल जे केना हेतै, तऽ एकर इएहटा रास्ता छै जे एक दूसरे के स्वीकार केनाइ शुरू करू, एक दोसर के मानियौ, एक दोसर के सम्मान केनाइ शुरू करू। सब सब में गलते नहि भऽ सकै छै, किछु नीको चीज हेतै ओहि नीक चीज के प्रश्रय दियौ, अधलाह चीज के प्रश्रय नहि दियौ। भ्रष्टाचार पर रोक नहि लगायल जेतै तऽ सत्यानाश हेबे करतै व्यवस्था। आ ताहि दुआरे गेंगबाजी के शिकार भऽ जाय जे हमर नहि चलत, खुलेआम पैसा खा जेनाइ, खुलेआम निर्लज्जताक संग एहि व्यवस्था पर ठाढ़ रहनाइ, ई नीक बात नहि छै। एकरा से परहेज करबाक आवश्यकता है। हम पुनः कहै छी, केओ दोषी नहि, हरेक व्यक्ति एहि व्यवस्था के लेल सब मैथिल एकहि रंग छथि आ सबहक प्रयास से ई दुर्गा पूजा के सामाजिक व्यवस्था चलै छै। हम तऽ सनेश दऽ रहल छी, हम कोशिश कऽ रहल छी अलग जगेबाक, अहाँके हृदय में ओ प्रेम भरबाक हम प्रयास कऽ रहल छी जकर जरूरत अइ। हमर खास तौर पर हमर माय बहिन, हमर मिथिलांचलक लोक में, हमर युवा पीढ़ी में नव, आब नव पीढ़ी ऊपर एतै, ओहि नव पीढ़ी एहि आयाम के चलेतै, लेकिन एकर आदर्श संस्कार और व्यवस्था के तऽ राखे पड़त। हम स्वयं अगर संस्कारित नहीं रहब, हम स्वयं अगर शुद्धता के परिपादन नहीं करबै, तो दोसर के सिर्फ व्यवस्था से नहीं चल सकैया। कते दिन चलते व्यवस्था? यह भाव अइ ने व्यवस्था के ऊपर। तैं हम कहै छी जे हमरा अखनो जगह के लेल, रिजेंसी के लेल, जिनकर ओ छनि महेश मारवाड़ी, तिनका संगे हमरा गप भेल, सहमति दिला है जे अहाँ पूजा करू। ओ जगह छै, ओहि पर एम एल ए साहब पहिले ही सहमति देने छथि। और हमरा जे प्रयास करबाक हैत, सब गोटा इकट्ठा भऽ जाउ। काल्हि हम छठि करैत रही, चाहे जे केओ करैत रही, मैथिल करैत रही, अपना के ऊपर लेबाक लेल, अपना के पैघ नेता बनेबाक लेल हम अदर सबटा संपूर्ण समाज के जोड़ि कऽ आइ मैथिल के धक्का मारि के हटा दिए, ई शोभा दैए? ई हमर प्रमुखता है? ई हमर प्रखरता है? ई कहियो नहि भऽ सकैए। जाबे तक अपना माटि अपना पानि में एक दोसर के अपमान केला से नहि, फलना के छोड़ि दहक हो, ओकरा धक्का दऽ दहक हो, हे ओकरा फंसा दै छियै, देखा दै छियै हम व्यवस्था के। अहाँके अहंकार अहींके मुबारक। यह अहंकार तऽ अहूँके विनाश कऽ देलक आ हमरो सबके विनाश के रास्ता पर लेने जाइ छी। अहाँके ई सोच समेटू या अहीं तक सीमित रह दियौ। प्रेमेटा से संसारक रचना भऽ सकै छै, प्रेम के बिना नहि। और शुद्धता बहुत जरूरी छै, जे लीड करे तकर शुद्धता। दुर्गा पूजा करै छी हम, चाहे एतऽ होइए एतऽ, हिसाबक स्पष्टीकरण काल में सबके आत्मा छटपटाए लगैए, तखन दोष दऽ दै छियै जे फल्ला बाबू करै छथि तऽ फल्ला बाबू जनैत। पाइ लेबऽ काल में सब लेबै छी, करऽ काल में सब करबै छी, आर दोस एक दोसरा पर छिटा कसी करै छी। नीक लगैए? शोभा दैए? तैं हम कहि रहल छी, रिजेंसी सनक प्रांगण में समस्त मैथिल, समस्त लोक सब किछु बिसरि एकजुट होयबाक लेल तत्पर भऽ जाउ। विश्वास राखू, महादेव के पूजा भेल छल, महादेवक आशीर्वाद प्राप्त अइ, भैरव के आवाहन भऽ चुकल छनि, मैया आबऽ के व्यवस्था छै। हम आई सेंचुरी में नौकरी करै छी, हम बहुत सारा बाहरियो लोग, उत्तर भारतीय, महाराष्ट्रियन सबके जुटा कऽ ओहिठाम व्यवस्था कऽ सकै छी, लेकिन ई हमर हार के रूप में मानल जायत। हम जहि संसार ले, जहि मैथिलक लेल काज केलहुँ, वएह हमर प्राथमिकता अइ। बहुत लोग हमरा कहै छै, दिलीप जी, अहाँके बहुत मैथिल जे छथि मारल गाँव में बहुत देखऽ नहि चाहै छथि, तऽ योगी धाम में देखऽ नहि चाहै छथि, फलना। ई हवा कते दिन बनायब? हम जाइ छी, सबठाम देखै छी, सबठाम देखै छी जे आम पब्लिक के तकरा एहिसँ मतलब नहि छै। ई कुनबा में जीवे वाला लोग, हमर ई शिवानी नगर, हमर ई मारल गाँव, हमर ई मारल पाड़ा, हमर ई सी ब्लॉक, अहाँके जे निम्नता अइ, ई निम्नता से हमरा छोट बनेबाक प्रयास करै छी। हम तऽ अखनो प्रयास कऽ रहल छी जे समस्त एरिया में जतेक दूर तक हमर पहुँचे, ओ हमरा मैथिल के लेल काज करबाक अइ, न कि कोनो टोल, कोनो पड़ोस, कोनो व्यवस्था के लेल। अगर ई हमर मायने, ई हमरा न्यायपूर्ण शब्द अइ, हमर ई गलत शब्द अइ, हम एहिमे विभेद पैदा करऽ चाहै छी। हमर एगो मित्र कहला, गेलहुँ एहि अखन सार्वजनिक चीज के मिलेबाक वास्ते, ओहिठाम करबाक वास्ते, अपन पुरना लोक सबके हम सब गोटा के संग लेबाक लेल हुनका सब लग बैसै छियनि, हुनका सब बात करै छी। किछु लोग बड़ा पॉजिटिव भेला है, किछु लोग बहुत उत्साहित भऽ कऽ हमरा संग देबाक लेल आगू आबि रहल छथि हमर पुरान मित्र में से। लेकिन किछु मित्र ओही में छथि, हम नाम किनको नहि लेबऽ चाहै छी, जे साफ शब्द में कहला कि भाई हम सब मेहनत करै छी तऽ हमरे सबके ई व्यवस्था हैत। हम कहली तऽ लिअ ने, मेहनत करऽ वाला के केओ आइ तक हटा सकलैया? लेकिन ई केना हेतै जे अहाँ दोसर केओ एतै तकरा अपमानित करबै, तकरा साइड कऽ देबै और ई 10 गोटा के कब्जा में रखबै? तहन ई अहाँ हमरा भाव सिखाबै छी? अहाँ भगवानक भक्त छी और एहन भक्त भक्ति? जाबे तक धरती पर कोनो सनातन धर्म के काज में हरेक सनातन धर्म के सम्मान करऽ के भाव नहीं रहते, ताबे तक ओकर विकास संभव नहीं छै। जे करै छै तकरे हाथ में सत्ता होइ छै, पावर होइ छै, व्यवस्था होइ छै, लेकिन एकर की मतलब? जकरा से हम लबै छियै ओकर कोनो मोल नहि, जकरा दम पर में हम एते बड़का आवाहन ठाढ़ करै छी जे समस्त मिथिला समाज, समस्त मिथिला समाज, सिर्फ ओकरा वाणी में राखू, ओकरा जोड़बाक लेल, ओकर सम्मान के लेल हमरा पास कोनो क्षमते नहि अइ, हम करै छी तऽ हमर भऽ जाय, ई भाव कहियो अहाँके प्रमुखता नहि दऽ सकै छै, तऽ कोनो संगठन के लेल कार्य भऽ सकैत अछि। तैं हम पुनः सब मित्र मंडलीसँ आवाहन करै छी जे हे हमर मित्र, हे हमर बुजुर्ग लोकनि, हे धिया पुता, सब गोटा उन्नति के रास्ता पकड़ू, प्रखरता के रास्ता पकड़ू, अपन संस्कार। हे हमर महिला माय बहिन लोकनि, सब गोटा एकरा कनि अलग जगाउ। जहन हम ठाढ़ रहब, जहन एक ठाम रहब, तखने अहाँ दिया लऽ कऽ ओतऽ पहुँच सकै छी, तखने अहाँ ओहिठाम धूप दीप अगरबत्ती के कामना कऽ सकै छी। केवल चुप रहलासँ जे भऽ रहल छै होइ छै, हम अपन हिनका देबनि, हम हुनका देबनि, ई सब भावसँ तऽ आओर विभक्तता पैदा कऽ रहल छी। की पूजा करब जाहि भाव में समस्त विभक्ते भरल छै? ओ किए, ओ किए, ओ किए, एहि भाव में पूजा कहाँ से ली? भगवती तऽ कनिए रहल छथि। ता एहि मिथिलेश्वरी के प्रति हम पुनः सब गोटा से आग्रह करै छी जे अगर हमरे से गलती हुए तऽ हमरा क्षमा करब, लेकिन सब गोटा एकजुट हेबाक प्रयास करू, ई आवश्यक है। जो एहि बेर चूकि गेलहुं तऽ नहि भेटत, हमहूँ चलि जायब। सब एलैया, जन्म लेलकै, ओकरा मरबाक छै, सब चलि जेतै। केओ गाम चलि जायत, केओ कतहु चलि जायत नौकरी करऽ लए, लेकिन जे बनायल ई व्यवस्था रहतै एहिठाम कायम, तऽ आबऽ वाला पीढ़ी एके घरक नहि रहतै। सब छै, गरीब से लऽ कऽ अमीर तक हरेक मैथिलक ओ व्यवस्था कायम हेतै, एकरा रखबाक प्रयास करब। हम पुनः सब गोटे के कहै छी जे बिना शर्त, बिना ईगो के, बिना अहंकार के, फल्ला बाबू खराब छै, ए ओ एना छै, ई सब चीज से बचू और एकरा जल्द से जल्द एकजुट करबाक लेल हवा बनाओ। किछु लोक के जे छनि कष्ट छनि जे ओ अपन जगह नहि छोड़ता, कारण हुनका ओतऽ रोजी रोटी चलै छनि। तऽ एहि रोजी रोटी के समस्त मैथिल समाज एकरा जे छै से सपोर्ट नहि करियौ, नहि तऽ ई भेद बहुत नुकसानदायक भऽ सकैया। तेँ हम पुनः फेरसँ प्रार्थना करै छी जे हमर एहि वाणी पर विचार करू और पुनः जे छै से एकरा आवाहवो बनेबाक प्रयास करू। हम आगू फेर नव संदेश के संग उपस्थित हैब। हाँ, सब गोटे के प्रणाम करै छी, आशा करै छी जे हमर वाणी के अहाँ दिल से लगेबाक प्रयास जरूर करब। हर हर महादेव, जय माँ भगवती, जय माँ मिथिलेश्वरी।